आइ ने हमरा ने पति परमेश्वर सबके ने अकल ठिकाना लगाबऽके बड़ी नीक आइडिया भेटल। ठीक केना भेलै कि हम अपना लए फेस पैक बना कऽ रखने रही, घुमैत फिरैत एला कहलक ई कथी छै? हम कहलियै मुँहमे लगेबै। तऽ एहिसँ की हेतै? हम कहलियै चेहरा पर ग्लो आबै छै, सुन्दर लागै छै, स्मूथ रहै छै। तऽ कहै छै हमहूँ लगायब। अहाँ की करब लगाके भाई? घरवाला सबके मतलब पति सबके लगाबऽके की आवश्यकता छै? कनिया सबके सुन्दर भेनाइ जरूरी छै ने, तऽ हमसब लग तऽ कहै छै नहि हमहूँ लगायब। हमहूँ फ्रिजसँ निकालने के रखने ही रही, जहन कहलक हमहूँ लगायब, टाइम कम जल्दीसँ लगा दे, पीछा पड़ि गेल, नहि लगा दिए लगा दिए, नहि तऽ पानि ढारि देब। हमहूँ की केलहुँ, तुरन्ते मुँहमे लगा देलियै। आब एतेक ठण्डा छलैए, एतेक ठण्डा छलैए ने जे लगाबै देरी हुनका ऊ ऊ करैत रहितै, बड्ड ठण्डा छै, बड्ड। हैया देखी सुन्दर बनल है। बुझलियै, बेसी कष्ट हुए ने, बेसी झमेला वाला समझायब नहि, सीधा अप्लाई कर, अपने आप सुन्दर बनत, आप ठीक कर।